स्वच्छ एवं स्वस्थ मनोरंजन हेतु सब्सक्राइब करू चैनल अपन मनोरंजन आ लेटेस्ट वीडियो अहाँ लग सबसँ पहिले पहुँचे ताहि हेतु बेल आइकन के अवश्य दबाउ। बड गर्मी छै, गर्मी परेशान कऽ देलकै। रामा, हँ। एहि बेर आम खायके बड इच्छा भऽ रहल छै। आम? हँ, आम देखै छी गाछ पूरा सुन्न छै, से तऽ देखबे करै छी। हँ हँ। आ मोन एतेक अइ आम खायके एहि साल। हँ। की कर, कोनो जोगाड़ तोगाड़ छौ? पाइ रुपैआ तऽ देखते छह की स्थिति अइ। हँ, जोगाड़ तऽ तोरो छै। दरमाहा नहि देलियौ। हँ, जोगाड़ तऽ अभी छै। चलू हमरा साथे, हम आम खिबै छी अहाँके। आँय? चलू हमरा साथे, आम खिबै खुएबही? छी। हँ, चलू ने, हम अहाँके खिबै छी आम। आइ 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 तऽ एक नम्बर दिन छै, चलू। हँ? आइ एक नम्बर दिन छै। से? हँ, चल, चल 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 चल, कतऽ खुएबही रे? चलू ने, चलू ने। हे। चलू। चल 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 चल, हटिया पड़ल है रो रामा। 100 में 2.5 किलो, 100 में 3 किलो ले। आम केना है आम? आम नीक छै ने? सबके 2 किलो तऽ देबह। मीठा मीठा। मीठा मीठा, मीठ छै एकदम। एकदम पूरा। मालिक, एकटा आम खा कऽ देखियौ तऽ पहिले टेस्ट कऽ कऽ। एकटा देखियै। हँ, देखियौ पहिले खा कऽ। देखियै छै। हँ हँ, देखियौ देखियौ देखियौ, धाय धाय खाउ ने। खाइ जा, खाइ छी। धाय धाय। मीठ छै यौ। 100 के 2 किलो। भाय, मीठ तीठ नहि छै, नहि लेबह। बड़ मीठ छै। कते लेबै कहू? बौआ, केना आम दै छहक? भाय, खट्टा छै कि मीठ? हम खेबै नहि तऽ देखियौ देखियौ, खा कऽ देखियौ। है, आम खायल कहता मीठ नहि लगै छै। मीठा छै यौ। मीठा छै, झूठ के नहि लेबा दे। नहि लिअ ने तऽ जाउ। हँ, इएह कहलक। केना दै छै है, केना? 100 में 4 किलो। मीठ छै कि नहि हौ? फूल में 4 रसगुल्ला के फल। खा कऽ देखो, देख देख, खा के एकटा। पानी नहीं छो। मीठ छेबे नहि करा, झूठे कहै छै तू आम मीठ छै। भोग लिया, बीजू लिया, हरी लिया। केना छै? 100 में? 100 में 3 किलो। 100 में 3 किलो। देख देख देखियौ। मिठाई के गारंटी छै। क्या गारंटी? 1 किलो 2 किलो ओहिमे से लेलहुँ। है, आम खट्टा छै। नहि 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 नहि। एक एक नहि किलो। लेबा। एगो और तू टेस्ट कऽ दै ने, एगो तू टेस्ट कर ना, तोरो दै छौ। नहीं नहीं, एते के टेस्ट करे ला लेता, नहीं टेस्ट कर। रास्तामे अहीं खा लेब, आब तऽ काजू भऽ गेलै। देखलियै मालिक आम खायके टेक्निक? बुझलियौ भाइ तोरा? हँ, आ एकोटा आम खट्टा छलै? तू तऽ हमरा 10 गो दोकानदार से 10 गो आम देली, बाप रे, सब सुपर सुपर। सबटा मीठे मीठ छलै। ई दिमाग तोरा के देलकै? ए, कहाँ कहै छी ने, चलू अखन माछे आम खरीदा दै छी। हँ? बिना पाइके। बिना पाइके माछ? देखियौ ने। कतौ होइ छै बिना पाइके माछ? सिंघी माछ, चलू देखा दै छी। सिंघी? हँ। बिना पाइके? है, ई माछ केना है, ई सिंघी वाला? साढ़े क्या चारि। रुपैआ? 450। हाँ ठीक है, ठीक ठीक है, हाँ ठीक ठीक है। हाँ, पाइ कथी के? हम माछ ले लिअ, माछ जे लेतै तकरा से लेबै की? हमरा सस्ता है। के माछ भऽ गेलै, पाइयो नहि। पाइ नहि देली हौ? नहि, हम कहली जे मालिक देतौ, चलि कते मोल? आइ तऽ कमाल कऽ देली।